राम गुरवे नमः। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल्भ्याण रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन पुण्यानिमान परम भागवतां नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगेन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णुं महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादो सर्वकार्यार्थ सिद्धये। श्री गुरुचरण सरोज रज निजमन मुकुर सुधारी, बरनो रघुवर बिमल जसु जो दायक फलचारी। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल विधि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पाणी। सत्यव्रतं सत्य परम त्रिसत्यम सत्यस्य योनिं निहितं च सत्ये, सत्यस्य सत्यमृत सत्यनेत्रं सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्नाः। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री वेद व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। ढेवार बाबा की जय हो। महरेल ग्राम की जय हो। मिथिला धाम की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। वेद पुरुष भगवान की जय हो। गौ माता की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। गंगा महारानी की जय हो। कमला महारानी की जय हो। जमुना महारानी की जय हो। श्री गोवर्धन जी महाराज की जय हो। श्री गोकुल ग्राम की जय हो। श्री नंद ग्राम की जय हो। श्री मथुरा धाम की जय हो। श्री बरसाना धाम की जय हो। श्री लाडली महाराज की जय हो। श्री वृंदावन धाम की जय हो। 84 कोस ब्रजमंडल धाम की जय हो। जय जय श्री राधे। 84 कोस ब्रजमंडल धाम, जय जय श्री राधे। कारण करुणा बरुणालय। भक्त वत्सल, शरणागत वत्सल, दीन बंधु, कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव, अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री गुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करेत, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करेत, भागवत भगवान के चरण कमल में कोटिशः वंदन, भवानी शंकर भगवान के बारंबार वंदन करेत, समस्त आचार्य परंपरा, गुरु परंपरा के बारंबार वंदन करेत, संत परंपरा के बारंबार वंदन करेत, समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, श्रीमद् भागवत महापुराण के आइ षष्ठम दिवस में सब गोटे प्रवेश कऽ रहल छी और बड़ा प्रेम भाव से, विनम्र भाव से, उदार भाव से, मुक्त कंठ से भगवान के जश गुणानुवाद के गुणगान करैत, कीर्तन करैत सब गोटे कथा में प्रवेश करी। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल, हे गोपाल, हे नंदलाल, हे नंदलाल, हे गोपाल, हे नंदलाल, हे गोपाल, गोपाल, हे नंदलाल, गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। लोक कहै छथिन ओ बड्ड उदार व्यक्ति छथि, हुनकर काजे सब बड़ा अद्भुत होइ छनि। तऽ मनके सदैव उदार बना कऽ रखबाक चाही। तऽ नंद बाबा उदार बना छथि, मनस्वी छथि। आ जखन पता चललनि जे हमरा घरमे पुत्र भेलै, लल्लाके जन्म भेल, तऽ नंद बाबाके बड़ा विलक्षण आनंद भेलै। सबसँ पहिले ओ की केलथि? स्नान केलथि, पवित्र भेलथि, सुंदर सुंदर वस्त्र आभूषण धारण केलथि आ पुनः वेदज्ञ ब्राह्मण सबके बजेलखिन, वैदिक ब्राह्मण के। आहूय विप्राण वेद ज्ञान स्नात सुचीरलंकृत। वैदिक ब्राह्मण सब आबि कऽ वेदक ध्वनि करऽ लगलखिन है। बच्चा के जन्म हो आ चाहे किनको मृत्यु हो, श्राद्ध हो, जतेक संस्कार छै अवसर पर वेदक आवश्यकता छै, वैदिक आवश्यकता छै। वैदिक कर्म करबाक चाही व्यक्ति के। वेद बिना कोनो कर्म नहि भऽ सकैया। वेद हमर अहाँके मूल धर्म ग्रंथ छियै। वेदो खिलो धर्म मूलम, धर्मक मूल वेद भगवान छियै। लेकिन बड़ा विचित्र बात छै, आ हिंदू सनातन धर्म के अंतर्गत रहे वाला व्यक्ति के घर में धर्म ग्रंथ के अभाव भऽ गेलै। एसी फ्रीज तऽ खूब लागल रहै छै, लेकिन धर्म ग्रंथ नहि रहै छै। नंद बाबा जात कर्म संस्कार करेलथि लल्ला के। कार्यामास विधिवत पितृदेवार्चनम तथा, संग संग देवता के सेहो पूजन केलथि। सूर्यादि पंच देवता, नवग्रह, भगवान विष्णु, दस दिक्पाल, षोडश मातृका, षष्ठी देवी, हिनकर सबके जे पूजा होइ छनि, गौरी शंकर बाबा के आराधना, ई जे देवता सब छथि ई भगवान के परम भक्त छथिन, सब गोटे अंग उपांग छथिन, तऽ हिनकर सबके यजन पूजन करबाक चाही। कुल देवी के आराधना केलथि, कुल देवता के आराधना केलथि, ग्राम देवता के आराधना केलथि और संगे ही संग पितर के सेहो कर्म केलथि। उपनयन मुड़न के अवसर पर, विवाह के अवसर पर सेहो पितर के कर्म होइ छै, जकरा अभ्युदयिक श्राद्ध कहल जाइ छै। पश्चिम मुहे जेना लोक उपनयन करै छै तऽ भगवती घर में मातृका पूजा आ तदनंतर अभ्युदयिक कर्म लोक करै छै पितर के तृप्ति के लेल। तीन पक्ष, पिता पक्ष, तीन मातृ पक्ष माने पितामही पक्ष, और तीन पक्ष भेलथि विश्वदेव और तीन पक्ष भेलथि मातामह पक्ष, नाना पक्ष। एहि तरह सबके अन्न वस्त्र इत्यादि उत्सर्ग कऽ के लोक दान करै छै। इहो केलथि। धेनुनाम नियुते प्रादात विप्रेभ्य समलंकृते, 2 लाख गैया गोदान केलथि। केना के? तो सोना के श्रृंग सिंह बना के, स्वर्ण श्रृंगा सिंह बना के, रौप्य खूरा चांदी के खूर बना के, कांस पात्रोपदोहणी बड़ा सुंदर तमघैल फुली एक नंबर जे छै से दऽ के, रेशमी के चादर से आच्छादित कऽ के विप्रेभ्य समलंकृते ब्राह्मण सबके दऽ देलखिन। तिलाद्रीन सप्तरत्नोग शातको माम भरावृतान, तिल के पहाड़, जौ के पहाड़, धानक पहाड़, गहूमक पहाड़ बना के, पहाड़ मतलब एते एते ढेरी कऽ देलखिन है जे एहि पार से ओहि पार लोक नहि देखै छै, और ओहि पर में सुंदर वस्त्र से ओकरा झाँपि के, ओहि अन्न में सोना चांदी सब राखि के, हीरा जवाहरात सब राखि के, आ तखन ओकर दान केलथि। कालेन स्नान शौचाभ्याम संस्कार तब से जया, कहलखिन जेना स्नान केला से शरीरक पवित्रता होइ छै। शरीरक पवित्रता कथी से छै? शरीरक शुद्धि स्नान से, वस्त्र के पवित्रता ओकरा धोला से, घर के पवित्रता बहारला से, निपला से, तहिना धन के पवित्रता दान से छै, दान से। और जात कर्म संस्कार इत्यादि केला से गर्भक शुद्धि भऽ जाइ छै। गर्भ से बच्चा आबै छै ने, तऽ ओकरो पवित्रता के लेल पूजा पाठ करबाक छै संस्कार केला से। अच्छा, तपस्या केला से, व्रत केला से की होइ छै? इंद्रिय पवित्र होइ छै। हम इंद्रिय के जे मलिन कऽ दै छियै, तऽ इंद्रिय केना पवित्र हेथिन? तऽ जखन व्रत करतै व्यक्ति, तपस्या करतै, तपश्चर्या से इंद्रिय पवित्र होइ छै। ताहि दुआरे व्यक्ति पवित्र पूर्वक तपस्या करै छथि। और यज्ञ केला से ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र चारू वर्ण पवित्र होइ छै। जाति केना पवित्र हेतै? जखन समाज में यज्ञ हेतै तखन। आ यज्ञ असगरे होइ छै? ओहिमे तऽ सभक सहयोग चाही। सभक सहयोग से ने एकटा जे केवल यदि कहथिन ब्राह्मणे जे हमही असगरे कऽ लेब तऽ से नहि हैत। केश के काटत तऽ हजाम एतै, फूल के अनतै माली अनतै, मिठाई हलवाई बनेतै, पीढ़ी के बनेतै, बढ़ी बनेतै, मूर्ति के बनेतै, कुंभकार बनेतै। सभक सहयोग से एकटा यज्ञ होइ छै, ओहिके बिना नहि भऽ सकै। बिना ढोलिया पिपिया के हेतै काज? ओहो चाही। प्रत्येक जाति के तऽ महत्व छै, संस्कार छै सबके अपन अपन। और वेद भगवान ककरो परित्यक्त नहि केलखिन है। वेद भगवान सभक चर्चा केलखिन। ब्राह्मणोस्य मुखमासीत बाहु राजन्य कृतः ऊरु तदस्य यद्वैश्य पदभ्यागों शूद्रो अजायत। अगर मुंह से ब्राह्मण प्रकट भेलखिन है तो बिना प्यार के काज चल चलबै केना? मुहेटा से काज तऽ नहि चलत। यदि प्यार अपंग भऽ गेल तऽ, अगर हाथ नहि है तऽ भोजन केना करबै? ककरो उपकार केना करबै? जांग नहि है तऽ बैसबै केना? इएह से जांगे पर तऽ बैसनाइ अछि। समाजक अर्थव्यवस्था तऽ बैस जाति व्यापारी के छै। और यदि चरण नहि है तऽ एकोटा काज नहि हैत, नहि शौच कयल हैत, नहि स्कूल गेल हैत, नहि ऑफिस गेल हैत। तऽ भगवानक चरण शूद्र छथिन। और यदि ई नहि रहत, माइंड नहि रहत, वाणी नहि रहत, तैयो नहि काज चलत। तऽ ई ब्राह्मण छथिन। ई भोजा अहाँके रक्षा करै लए। देखियौ, शरीरमे कतौ यदि कष्ट हेतै तऽ हाथ सबसँ पहिले उठि जाइ छै। क्षत्रिय सदैव समाज के रक्षक भेलखिन, भक्षक नहि। यदि चुट्टी कटतै पैर में तऽ अन्हारो में हाथ जाके ओकरा चमेटा मारि दै छै, है कि नहि? यदि माथा नोचलक तऽ ओतो कुरिया लेलक। तऽ क्षत्रिय सदैव सबके रक्षक भेलखिन है। यदि भोजन सामने में रहते तऽ हाथे पहुंचबै छै मुंह लग। तऽ प्रत्येक वर्ण के महत्व छै एतऽ। लेकिन नेतागिरी जे भऽ गेलै समाजमे, ओ नेतागिरी वोट बैंक जे छै से सब जातिके अलग अलग बाँटि देलकै। वोट बैंक के चक्करमे अपन स्वार्थ द्वारे नेताके जनता से नहि मतलब छै। ओकर पॉलिसी छियै जनता को बांट दो, फूट डालो और शासन करो। ई नीति ककर रहे? अंग्रेज के। और ओ नीति अखन तक चलि रहल छै, जनता को गुमराह करवा के। और हम मारि कऽ रहल छी ओहि जनता, ओहि ओहि नेताके चक्करमे। आ ओकर कखन कुर्सी किम्हर बदलि जाइ छै तकर कोनो ठीक नहि, लेकिन हम मारि करै छी, हम एहि पार्टीके, हम एहि पार्टीके। तऽ ओ उम्हर जे खेला होइ छै से हेबऽ दियौ। अपना समाजमे कखनो कलह नहि करबाक चाही, जाति लऽ कऽ कलह नहि करबाक चाही। सभक सहयोगसँ काज चलतै। सबसँ प्रेम करियौ एक दोसरसँ। नरसिंह भगत जी कहलखिन, वैष्णव जन तो तेने कहिए जो पीर पड़ाई जाने रे। सभक उपकार एहि जगत पर छै। अगर सबरी मैया तपस्या नहि करथिन तऽ की राम जी सुग्रीव के दर्शन दिल जैथिन? कियाकि वएह रास्ता बाटे गेलखिन। अगर केवट के तपस्या नहीं रहते तो भगवान गंगा कात जैते? अगर निषाद राज के तपस्या नहीं रहते, और यदि अत्रि के तपस्या नहीं रहते, यदि शरभंग के तपस्या नहीं रहते, अगस्त जी के तपस्या नहीं रहते, तो देखियो, स्त्रियों के तपस्या, शूद्रों के तपस्या, वैश्य जाति के तपस्या, क्षत्रिय के तपस्या, ब्राह्मणक तपस्या, सभक तपस्या के फल भगवान एहि जगत में एलै। तऽ जखन भगवान भेदभाव नहि करै छथिन तऽ हमसभ किया करै छी? भेदभाव नहि करबाक चाही। नंद बाबा सबके दान कऽ रहल छथि। सौमंगल्य गिरो विप्रा सूतमागध वंदिन। ओहि कलामे ब्राह्मणो एलखिन और अन्य अन्य वर्ग के व्यक्ति सब सेहो एलखिन। नंद बाबा सबके खूब रास दान देलखिन, वस्तु देलखिन। और दानक बदलामे की भेटै छै? आशीर्वाद। खूब आशीर्वाद दऽ रहल छथिन सब गोटे। गायक वृंद सब सेहो एलथि। गायकाश्च जगुर ने दुर्भेर्यो दुंदुवयो मोहो। गायक सब गीत गाबऽ लगलखिन और वाद्य यंत्र बजबे वाला सब, केओ मृदंग, केओ पखावज, केओ वीणा, केओ दुंदुभी, केओ सारंगी, केओ बंसी बजबऽ लगलखिन। ब्रजमंडल के प्रत्येक घर के पवित्र कऽ देल गेलै। घरे घरे गाय गोबर से नीपल जा रहल है, सुंदर सुंदर चित्रकारी कैल जा रहल है। ध्वजा टांगल जा रहल है। आमक पल्लव के बंधनवार, कदली वृक्ष के सेहो सुशोभित कयल जा रहल है। ध्वजा पताका गुलाब जल मिश्रित क के सेंट द के ओहिमे, और वो जल के पूरा रोडे रोडे छीटल जा रहल है, पवित्र कयल जा रहल है। गाय सबके सेहो सजा देलखिन, बच्छा सबके सेहो सजा देलखिन। गावो वृषावत सतरा हरिद्रा तेल रुसिता, हल्दी और तेल ओकरा सबके लगायल गेलै। हल्दी के छाप, सिंह में तेल, खूड़ में तेल, आ वो सब चमचम कऽ रहल है। सुंदर सुंदर आइ आइ गाय सबके सोना के जंजीर देलखिन आनंद बाबा, रेशम के डोरी ने, सोना के डोरी सबके गर्दन में देलखिन नंद बाबा। गोपा समाययो राजन नानोपायण पाणय, और ग्वाल बाल सब सेहो बहुमूल्य वस्त्र सब पहिर के लए तऽ भगवान लगमे। हमरा अहाँ जकाँ नहि, निकाह कपड़ा सबके रखने रहू पेटी में सैत के, जाय काल में दऽ देत, लादि देत देह पर में। किछु लोकके स्वभाव भऽ जाइ छै। पहिलुका जमाना में देखतियै कन्हा पर कुर्ता टांगि के समधियौन जाइत, आब समेत के घर लऽ आबि गेलै तऽ पहिर लेलहुँ। अरे वाह, भगवान जे वस्त्र देलखिन ओकर उपयोग करियौ ने भाई। और खास कऽ के भगवानक पूजा पाठ में तऽ कम से कम सत्संग में जाओ तऽ पवित्र भऽ के जाओ। ओना लोग बियाह दान सबमे खूब चमक धमक पहिर लेत, लेकिन भगवानक पूजा पाठ सबमे देखबै निकाह कपड़ा नहि निकालैत। उपनयन काल में तऽ ट्रंके खुजैत रहै छै। हँ, तऽ कहै छथिन खूब ग्वाल बाल सब सजि धजि के एलथि एकदम पवित्र भऽ के, कियाकि भगवान के लेल एलखिन है ने सजि धजि के, जगत के लेल नहि, भगवान के लेल। और गोपी सब सो बड़ा सुंदर, गोपिया सुमृष्ट मणि कुंडल निष्क कंठिया, गोपी सब आइ सोना के हार पहिर लेले, गर्दन में रंग बिरंग वस्त्र पहिर लेले, माथा में गजरा लगा के, हाथ में सुंदर कंगन पहिरने, कान में सुंदर कुंडल पहिरने, और बड़ा दिव्य श्रृंगार क के गोपी सब भगवान लग में आबि के उपस्थित भेलै। नंद बाबा के घर में जुलूस जा रहल छै, भीड़। ता आशीष प्रयुंजाना चिरम पाही बालके, सब गोटे आबि के लल्ला के आशीर्वाद दऽ रहल छथिन ग्वाल बाल सब। यशोदा मैया बधाई हो, और अहाँके लल्ला जुग जुग तक जीवे और जुग जुग तक हमर सबके रक्षा करे, रक्षो है और हमर सबके ई रक्षा करैत, हिनको रक्षा होइन, ई सब आशीर्वाद देलखिन सब गोटे। आब तऽ महाराज ओ लल्ला के दर्शन कऽ के गोपी सबके एते विलक्षण आनंद भेलै ने जे सब गोटे मिल के ताता थैया नाचऽ लगलखिन। ग्वाल बाल सब माखन दही लुटा रहल है, एतेक लुटायल गेलै माखन मिश्री दही सब जे अंगना में कदवा भऽ गेलै भरि जांग के, ततेक दूध दही लुटायल गेलै। एक दोसर पर में उझैल दै छथिन घैला लऽ कऽ, लिअ। नहि केक काटै छै लोक बर्थडे पार्टी में तऽ मुँह कान में रगड़ि देलक अपन बर्थडे बॉय के, जतेक केक खाओ ने से बेसी केक मुँह में थोपि दै छै। ठीक तहिना तऽ भगवान बर्थडे बॉय बनल बनले छथि, एतेक छोट बच्चा के देह पर दही तऽ नहि देल जेतै, सब अपने अपने देह पर अपन दही अपन उझैल लेलक। एतेक दूध दही बहले जे जमुना जी के संपर्क से तीर्थराज प्रयाग तक पहुंच गेलै महाराज ओ दूध दही, एतेक हुरदंग भेलै। और गर्ग संहिता में कहै छथिन जे भगवान नंद बाबा के आंगन में एहि जगत के जतेक देवता सब छथि सब गोटे अपन अपन विमान पर बैस के, अपन अपन वाहन पर बैस के नंद बाबा के आंगन एलथि। ओ क्रीड़ा देखे के लेल, ओ लीला देखे के लेल, भगवान के बधैया मनावे के लेल सब गोटे भोला बाबा, पार्वती मैया, ब्रह्मा जी, इंद्र, कुबेर, वरुण, अग्नि, चंद्रमा सब अपन अपन निज निज असवारी पर चढ़ि चढ़ि के सब गोटे आबि गेलथि। लेकिन ककरो पते नहि छै जे बगल में भोला बाबा छथि, कियाकि सभक ध्यान केवल लल्ला पर मे छनि, कृष्ण जी पर मे, तऽ बगल में के छै तकर ध्याने नहि छै ककरो। महादेव बगल से क्रॉस कऽ रहल छथिन लेकिन कियो नहि देखलकै, भेलै जे केओ ग्वाल बाल छिया, केओ बाबाजी छथिन। एतेक प्रेम छनि ग्वाल बाल के भगवान के प्रति। गायक सब सब गोटे गीत गाबऽ लगलखिन हेँ। अवाद्यंत विचित्राणि वादित्राणि महोत्सवे, जेना एहि बेर रामलला सरकार जखन बैसलखिन राजगद्दी पर में अयोध्या के अयोध्या के राज सिंहासन पर जखन रामलला सरकार के प्राण प्रतिष्ठा भेलनि, भारतवर्ष के सरकार 50 प्रकार के वाद्य यंत्र बजायल गेलै। ओतऽ 50 प्रकार के वाद्य यंत्र एक संग बजैत रहे, लेकिन सबक स्वर एक रहे। 50 प्रकार के वाद्य यंत्र। तो ओहिना दिव्य ओ आनंद नंद बाबा के आंगन में लुटायल जा रहल छै। अपने मुखारबिंद से दियो एकटा बधैया, एक बाद आगू हेतै। आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में, ओ आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, बाजे बधैया, बधैया बाजे, बाजे बधैया, बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में। आइ पमरिया सब कतऽ चलि गेलै दियौ? चंद्रमुखी मृगनैनी गोकुल की, चंद्रमुखी नैनी गोकुल गोकुल, चंद्रमुखी मृग नैनी गोकुल की, नैनी गोकुल की, नैनी गोकुल की, मृग नैनी गोकुल की, तोरण तान, तोरण तान रागने में बधैया, आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में। प्रेम भरी प्रेम दागन ना, प्रेम भरी भरी प्रेम भरी प्रेम भरी प्रेम दागन नाचे, प्रेम भरी प्रेम दागन नाचे, नूपुर बांधे पायने में, नूपुर बांधे पायने में, आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में। देखलकनि कन्हैया जी के डाँर में डोरी बान्हल। यशोदा मैया झटपट डोरी खोललनि जे कहीं लोक सब बुझतै, लेकिन तावे में तो बुढ़िया सब देखे लेलकै, नजर तऽ होइ छै तेज। तुम देखई हम देखई तुम नाही।